तमाम मधुबनी वासी के बता दी जे हमर नाना गांव मधुबनी और हमर अपन गांव कहे या दादा गांव कहे दरभंगा, और ये दरभंगा मधुबनी के बीच में जे कियो चाहत हम अपन पहलवानी के बलबूते मिथिला में पहचान बना लेबे, ओ जय प्रकाश नहीं होबा देते, कखनो नहीं होबा देते। कियाकि मिथिला के रक्षा करे के लेल और दरभंगा मधुबनी के रक्षा करे के लेल, दरभंगा मधुबनी के माय बहिन के सम्मान दियाबे के लेल हम 24 घंटा सड़क पर उतरल रहे छियै। और जे भी पहलवान भटगामा के, हमरा मधुबनी के, हमरा नाना गांव के जे छै अपमानित करत, ओहि व्यक्ति के हम नहीं छोड़े वाला छियै। तें मधुबनी वाला संस्कार हमरा रग रग में ये। तें हम कह चाहबन पहलवान जी से जे